यह कहानी एक काल्पनिक कहानी है। इसे किसी मृत या किसी जाति या किसी धर्म से जोड़ने का हमारा कोई तात्पर्य नहीं है। अगर कहीं जुड़ा तो यह मात्र एक संजोग समझा जाएगा। यह कहानी आलोक मौर्य और ज्योति मौर्य की कहानी पे आधारित है। इस कहानी की किसी भी प्रकार की सच्चाई की दावा हम नहीं करते हैं। यह कहानी एक इंटरनेट के जरिए लिया गया है। इसे सिर्फ मनोरंजन के रूप में देखें। उठू ने, भोर भऽ गेलै, चाय पी लिअ। ई लिअ पानी। बैठो। चल। की बात, आइ गुड मॉर्निंग नहि कहलियै? गुड मॉर्निंग। कहला के बाद ही। अरे, कखनो कहलहुँ ना। अच्छा, ठीक छै। कहलहुँ कि कहू। हमरा मनमे एगो बात यऽ। कोन बात? हमरा मनमे बात ई है कि हम आगे पढ़ाइ करऽ चाहै छी। ई की कहि कहि रहल छियै? हम सही कहि रहल छी। हमरा मनमे बहुत दिनसँ ई ख्याल अबै है जे अहाँसँ बात करू, बात करू कि हम आगे पढ़ाइ करऽ चाहै छी, पर आज जाके कहि रहल छी कि मदद करबै हमर आगे पढ़ाइ करऽमे? अरे, अहाँ कुमारमे जे से पढ़लहुँ लिखलहुँ तऽ ओ ठीक छलै, लेकिन आब तऽ विवाहित भऽ गेलियै, ससुरालमे आबि गेलहुँ, तऽ फेर आब पढ़ाइ लिखाइ ठीक नहि लागै छै करेनाइ। तऽ विवाहित भऽ गेलै तऽ की भेलै, की भेलै? अगर अहाँ पढ़ेबै तऽ हम अखनो पढ़ि सकै छियै। आओर वैसे भी बिना पढ़ाइके इंसान किछु नहि रहै छै, कखनो नहि आगे बढ़ि सकै छै। आओर हम पढ़ाइ लिखाइ कऽ कऽ आगे बढ़ऽ चाहै छी, अपना पतिके, ससुरजीके, बाप माँके नाम रोशन करऽ चाहै छी। अहाँके पता हवे हेबाक चाही, एकटा हमसब सफाइ कर्मचारी छी, हम, हमर पिताजी, आओर गरीब आदमीके जानते छी कि कतेक सफाइ कर्मचारीके तनख्वाह भेटै छै, कतेक रुपया भेटै छै। ओहिमे अहाँके पढ़ाइके मेंटेन हम केना कऽ सकै छी? सम्भव छै? अहीं कहू। हमरा तऽ ई असम्भव बुझा रहल हन। अहाँ जे प्रश्न रखलहुँ हन, ई नहि भऽ सकैए। एक बार कम से कम कोशिश कऽ कऽ तऽ देखियौ, बाबूजी से बात कऽ के देखियौ। ठीक छै, अहाँ कहै छी तऽ हम बाबूजीसँ बात कऽ कऽ देखै छी। बौआ, बौआ। बाबूजी एलखुन, जाउ, हुनका चाय पानी दियौ। ठीक छै। बाबू, गोर लगै छी। खुश रहा बौआ, खुश रहा। काज भऽ गेलक की? हाँ बौआ, 13 नंबर वार्ड में सफाई कऽ देलिया। तू हाँ चाय पानी कऽ कऽ आ 14 नंबर वार्ड में चलि जइह, साफ सुथरा कऽ दिह गेल जाके। हँ, नाश्ता पानी कऽ कऽ जेबै बाबू। हाँ। बाबू, कहलियै कि हमर कनिया एकटा प्रस्ताव रखलकै हँ, बुझल हँ? प्रस्ताव? हँ। की? कहै छै कि कि हम जे है पढ़ऽ चाहै छी। पढ़ऽ चाहै छी? हँ, तऽ हम जे है मनो केलियै हुनका कि कुमारिमे जे पढ़लहुँ से पढ़लहुँ, लेकिन आब तऽ अहाँ शादीशुदा भऽ गेली, तऽ आब अहाँके पढ़नाइ लिखनाइ ठीक बात नहि छै। लेकिन ओ जिद कऽ रहल छै, मानि नहि रहल छै। बौआ, ई तू की बाजि रहल छ? की बाजि रहल छ तू? तू तऽ जानिते छ कि हम तू एक सफाई कर्मी छी, आ सफाई कर्मी के कते दरमाहा है, ओतमे में घर परिवार चलेब कि कनिया के पढ़ाई लिखाई में खर्चा करब? ई बात तऽ हम समझलियै बाबूजी कि हमसब जे सफाई कर्मी छी, आ हमरा सबके तनख्वाह वेतन कते छै, एहिमे मेंटेन नहि भऽ सकैए पढ़ाई लिखाई, लेकिन नहि मानै लए तैयार छै। तऽ एहिमे तोहर की प्रस्ताव छह से कह। बौआ, हमरा लग ई प्रस्ताव रखला तऽ हम तऽ इएह कहबह, ओनाहितो भी बौआ, तोहर कनिया पढ़ि लिख के की करतह? अरे, औरत केतनो पढ़ि लिख लेतै ना तऽ घर के चूल्हे फूके पड़े, एक मिनट, चूल्हे फूके पड़े। बाबूजी, ई की कहै छथिन? अरे, औरत की नहि करि सकैए? की नहि करि सकैए? जाकऽ देखतथुन, हर विभागमे औरत काज करै छै, हर विभागमे। ई जरूरी नहि छै कि औरत खाली चूल्हे फूकतै। पढ़ि लिख कऽ ओहो आगे बढ़ि सकै है। की नहि करि सकै है अगर औरत पढ़ि लिख लो तऽ? आर पर खर नहीं आ कान पर बीड़ी, खाय के उपाय नहीं है, आ हे सपना जे देखैया सपना। ज्यादा नहि तमसाबऽ, ज्यादा नहि तमसाबऽ। भऽ गेल, भऽ गेल। बाबूजी जे कहलखुन ओहि बातके बुरा नहि मानब। अहाँ जतेक पढ़ै लिखै लए चाहै छी, हम ओतेक पढ़ायब। अहाँ पढ़ाइ जारी करू। ओहिके लेल हमरा कर्जो बियाम उठाबऽ पड़तै, किछु करऽ पड़तै तऽ करबै, लेकिन अहाँ पढ़ू, हमर पूरा सपोर्ट है। अब तऽ हँसि दिअ। जाओ, तैयार हो जाओ, अहाँ आइए, अहाँके कॉलेज में नाम लिखा दे। अरे, मैं हूँ सफाई कर्मी, सफाई मेरा काम रे। मैं हूँ सफाई कर्मी, सफाई मेरा काम रे। पढ़ लिख कर तुम करना मेरा नाम रे। अरे, पढ़ लिख कर तुम करना मेरा नाम रे। पता है कि अहाँके पढ़ाबऽ के लेल हम किया तैयार भेलहुँ? किया? कियाकि अहाँके सबटा मार्कशीट हम चेक केलहुँ और सब मार्कशीट में अहाँके हाईएस्ट नंबर छै। आब सोचलहुँ कि अहाँके अगर पढ़ाई लिखाई अगर हम नहि कराबी तऽ अहाँके जिंदगी खराब भऽ सकैए, भविष्य खराब भऽ सकैए। ताहि दुआरे हम इच्छुक भेलहुँ, बुझली? बस अहाँ जे पढ़ि लिख कऽ आगाँ नीक जकाँ हमर नाम रोशन करू, बस इएह उम्मीद छै अहाँ। सही अहाँ कहलियै, सही कहलियै। आइ हमर जिंदगीमे अहाँ उजाला बनि कऽ एलहुँ। पर ने शादीके बाद तऽ हम सपने छोड़ि देने छलियै पढ़ाइ लिखाइके। हम तऽ कहै छलियै, बस घरके चार दीवारीके अन्दर हमर जिंदगी बीत जेतै और इएह चूल्हा चौका हमरा लागल हम रहि जेबै। लेकिन अहाँ हमरा हिम्मत हौसला देलहुँ, आगे पढ़ैके रास्ता देखेली, एहि लऽ कऽ हम बहुत खुश छी। और अहाँ देखबै, एक दिन पढ़ि लिख कऽ हम जरूर नाम रोशन करबै, अपन मायके, अपन बाबूजीके, अहाँके, अहाँके बाबूजीके नाम रोशन करबै हम, बुझलियै? बस इएह उम्मीद अहाँसँ हम राखै छी कि हमर साथ कहियो नहि अहाँ छोड़ब। केहन बात अहाँ करै छी? हँ, और अहाँके पढ़ाबऽके लेल हमरा किछु करऽ पड़तै, कर्जा बियाम, जमीन जथा, ओ सब बेच कऽ अहाँके हम पढ़ायब लिखायब, लेकिन पढ़ाइमे अहाँके टूटी नहि हुअ। जे इंसान हमरा लए एते मेहनत करतै, एते हिम्मत हौसला दऽ कऽ हमरा पढ़ेतै लिखेतै, आगे बढ़ेतै, हुनके साथ हम छोड़ि देबै? ई पागल वाली बात अहाँ किया करि देलियै आँय? एहन कहियो नहि भऽ सकै, अहाँके साथ हम कहियो नहि छोड़बै, कियाकि हमर जिन्दगीके सहारा बस अहीं छी, अहीं छी। अहीँके देख कऽ हमर सुबह होइ है, अहीँके देख कऽ हमर राति होइ है, आओर अहाँके हम बिसरि जेबै, अहाँके साथ छोड़ि देबै, ई कहियो नहि होतै। धन्य छी हम जे अहाँ सनके पत्नी हमरा भेटल। इएह भरोसा हमेशा हमरा दैत रहब ताकि आगाँ बढ़ैमे हमरा कोनो तरहके दिक्कत नहि। बिल्कुल नहि। चलू आ मोहल्ला आबि गेल छै, बुझलहुँ? एतहिसँ हम टर्न लऽ लेब, अपना काजमे जायब आओर अहाँ अपना जगह जायब। ठीक छै, हम कॉलेज निकलै छी, अहूँ निकलि जाउ। ठीक छै? ठीक छै। बाय। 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 की यौ, 2-3 दिन से नजर नहि आबै छलियै अहाँ। की कहै छी भौजी, ए कोनो काम काज में फसल रहै छी ने घर पर, ताहि दुआरे नहि एलियै। अच्छा, तब आओर सब कहू। आओर सब की कहब, वएह हमर कनिया जे कहलकै कि जे हम पढ़ऽ लए चाहै छी। तऽ ओकरे एडमिशन कराबै लए कॉलेज गेल रहियै, वएह चक्कर में 2 दिन नहि आयल रही कऽ। ओ सफाइ करै से लए, बात हँ। है। वएह बात। एगो बात कहू? कोन बात? कहली कि कनिया के पढ़ाते पढ़ाते कहीं अहीं ने बिक जाओ। ई केहन बात कहै छी भौजी? सही केहन बात बात? कहि रहल छी हम। कैला कि हमरो नैहरा में एगो आदमी एनते पढ़ाते पढ़ाते घरवाली के खेत पथार सबटा बेच देलकै आ उ मौगी दोसर मर्दावा लेके, मास्टर लेके भागि गेल। भौजी, अहाँ जे सोचै छियै ने, ओ बात नहि छै। हमर कनिया ओहन तोहन नहि है कऽ। अरे, ओकरा पढ़े के अंदर में जुनून देखलियै, सबटा जे है मार्कशीट देखलियै, सबमे सब मार्कशीट में अहाँके हाईएस्ट नंबर छलै हमरा कनिया के। तऽ कहलियै, अगर पढ़ाई लिखाई नहि करबै तऽ ओकर भविष्य खराब भऽ जेतै। ताहि दुआरे ओकरा हम पढ़ा रहल छियै आ भगवान करतै तऽ एक ना एक दिन जे ऑफिसर बनबे। देखियौ, केकरो कपार पर नहीं लिखल रहे है कि के इंसान कैसन है, बुझलियै ना? अच्छा, एहन तोहन कोनो बात नहि होतै भौजी, बुझलियै? कनिया अपना पूरा भरोसा है, पूरा भरोसा है। ठीक है, हमरा समझावे के फर्ज छलक है। अब अहाँ समझू या नहीं समझू, वो अहाँ के मैटर है, हमर मैटर नहीं है। हम जाइ छी, ठीक है? नीक जगह बाहर देबै। अच्छा, ठीक है, जा। ठीक। कहलहुँ कि 5000 रुपैआके हमरा जरूरत छै। की कहलियै? 5000 रुपैआके जरूरत छै हमरा। 5000 कोन जरूरत है? 5000 कियाकि एग्जाम नजदीक आबि रहल छै। एग्जामसँ पहिले हमरा 5000 रुपैआ जमा करऽ पड़तै। अगर ओ पैसा हम नहि जमा करबै तऽ फेर एग्जाम नहि दऽ सकबै। अगर एग्जाम नहि जे हम देबै तऽ भरि सालके पढ़ाइ हमर बर्बाद भऽ जेतै। तऽ फेर अहाँ एकाएक की कहै छियै, तऽ 5000 रुपया एतै कतऽसँ? अगर 5000 नहि देबै तऽ केना होतै? फेर हम एग्जाम केना देबै? नहि तऽ कतऽ करहे पड़तै ने। ई 5000 रुपैआ एकाएकी हम कतऽसँ लेबै आ गाँव घरमे के देतै कर्जा लेकिन ला कऽ नहि दै छियै तऽ भरि सालके पढ़ाइ जे हमरा कनिआँके चौपट भऽ जेतै कोनो ने कोनो उपाय तऽ करहे पड़तै उपाय करहे पड़तै जब तक इंसान जिए छै तब तक काम काज लगले रहै छै लगले रहै छै रौदामे तबाह भऽ गेलहुँ ततेक नहि रौदा छै काम करैत करैत थाकि गेलहुँ आराम करै छी एतै आराम करै छी बाप रे बाप बाबू एतऽ सुतल है गाछ बाबू बाबू अतऽ तू सुति रहल हक तो तुम आँय? बौआ की बात कहलियै बात की भेलौ बाबू से हमरा लग एला कहलियै की थाकि गेल जे छी। हमरा जे है 5000 रुपैआ के जरूरी छै 5000 रुपैआ के जरूरत हँ हमर कनिया कहलकै कि जे एग्जाम जे नजदीक आबि गेलै हन ओहिमे 5000 रुपैआके जरूरी छलै अगर ओ 5000 रुपैआ नहि देतै ने तऽ साल भरि जे पढ़ाइ केने ओ सब चौपट भऽ जेतै का ताहि दुआरे बहुत जरूरी छलै बाबू तोरा पास हो तऽ दहक ने तू जे हमरा लग पाइ लए एला हमरा लग पाइ यऽ से तू हम तोरा पाइ दियौ आँय तोरा तऽ उएह समयमे कहलियौ उएह समयमे कहलियौ बौआ कोनो काज करऽसँ पहिले सोचि समझ के काम करिहे सोचि समझ के काम करिहे कहने छलहुँ कि नहि जतबे औकात रहै ओतबे काम करी लोक आ तू देखी क्षमता से मुताबिक काम केला आब कतऽसँ रुपैआ ओते लगेबही पढ़ाइ लिखाइमे लगा ही गनाब हमरा की कहै लए आयल लगा गना हमरा पास पैसा कौड़ी तोरा नहि पास पाइ एको गो नहि छह हमरा जे पाइ छल से ओहि दिन से तऽ दैते एलियो दैते एलियो कि नहि आब हमरा पास पैसा नहि यऽ हम कतऽसँ दियौ तोरा पाइ कतऽसँ दियौ अखन तऽ पाइ नहि यऽ दरमाहो नहि मिललो से पैसा हम तोरा दियौ जो जतऽ से हेतौ ततऽ से तू आब कर गन कर गन अब हम कतऽ पैसा मंगिएगा और के देते हमरा पैसा अब भुगतो तुम कोनो ने कोनो उपाय तऽ करहे पड़तै देखै छियै गाँव घरमे टहल कऽ छाड़ा के समझेलिए समझेलिए उएह समयमे कहलिए बौआ की कनिया के जा पढ़ेबही की पढ़ेबे लिखेबे गरीब आदमी छै ओते रुपैआ जुटा नहि पेबे आ तैयो हमर छाड़ा बात काटि के अपना कनिया के पढ़बै लिखबै लगलै अब पहले देखिए पहले अब छिछरी पटिया के खोजे छिछरी पटिया काटि रहल है अब अब कतऽ से रुपैआ हेतै नहि रुपैआ हेतै से नहि जाय नहि ये खाली चोकर खोजै छै एते हरियरी देने छै खाली चोकर खेती खाली चोकर ले खो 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 अब चोकर सुनो गिरा भैया दियौ। हाँ हाँ तू एलंग हम आयल छलियै की कहू खो खो भैया कहलियै कि हाँ जे 5000 रुपैआ के हमरा जरूरी छल अखन हमरा पाइ कहाँ रहै छै अखन खेती बाड़ी छै खाद ताद मंगा लै दे छियै भैया हे बहुत आशा लगा कऽ तोरा लग एलियै हम बुझलक बहुत इमरजेंसी वाला बात है अगर तू नहीं देबहक तऽ हमर काम बेथूत भऽ जायत जरूरी काम छ जरूरी काज है आ हमहूँ तऽ काज करिते छियै हाँ, से तऽ बुझै छी जखने करै। पैसा मिलत तोरा हम वापस कऽ देबह तोरा विश्वास पर हम नहि देबौ तऽ फेर केकरा देबहक तू तोरा बाबू के विश्वास पर देबौ अरे बाबू आ हम एके भेलियै ने तू दऽ ने हमरा महीना लगतै हम पाइ दऽ देबह दऽ तऽ देबौ हमरा तऽ बुझाइ आबै कि हमरा टाइम टेबुल आयत कि नहि आयत से ओ के अखन तऽ हमहूँ चललहुँ हन भैया तू हमरा पर विश्वास कर महीना लगतै आ चटे तोरा हम पाइ घुमा कऽ दऽ देबह लेकिन अखनी इमरजेंसी मे सम्हारि दऽ काजके सम्हारि दऽ महीना सब पहिले लेबौ ठीक है देखल जेतै एक राति नहि लेट हेबाक चाही ठीक है माल जाल के हम चोकर अनबै सीमन सब दितियै गाय ताय के ठीक है लाओ देखी अखन जेबिए में लऽ के चललियै 5000 रुपैआ ले ले गिनल है ने पूरा? हाँ। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद भैया, चलै छियै हम। खाली लेट नहि होय, समय से पैसा पहुंचा देब। ठीक छै। हमरा कॉलेज लग देर भऽ रहल यऽ, मुदा अखन तक नहि गेलखिन, अखन तक नहि गेलखिन। कहाँ गेलखिन, नहि गेलखिन से नहि जानि। कखन जेबै हम कॉलेज, कखन जेबै? आबि की गेलियै। कऽ रहल छी? पानी भरै छी, कहलियै पानि भरि कऽ राखि दै छी, बाबूजी अयथिन तऽ मुँह हाथ धो कऽ खाना पीना खा लेथिन, ताहि दुआरे। की भेलै, एते देर कतऽ लगा देलियै? अरे पूरा जे है गाँवमे घुमैत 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 एक जगह जे है व्यवस्था लागल, बुझलहुँ? एहिसँ पहिले तऽ बाबूजीके पास गेल रहियै। हाँ। बाबूजीके पास पैसे कौड़ी नहि रहै, तब जाकऽ हमर एकटा मित्र छै झूना लाल जी, तकरा पास गेलहुँ हन तऽ उएह बेचारा 5000 रुपया देलक। देलखिन? हाँ। हाँ। अच्छा। किया, अहाँके तऽ लेट भऽ गेल होत? हाँ, लेट तऽ भऽ रहल, तब की करियै? तऽ अहाँ टाइम लगा राखू। देलियै। अच्छा ठीक छै, तऽ हम निकलै छी कॉलेज। हाँ, निकलू। ठीक। आ सुनू, अहाँ तऽ खाना पीना खाइ लेने छी, बाबूजी अयथिन तऽ हुनका खाना पीना दऽ देबै अहाँ, किया? ठीक हम छै। जाइ छी, हमरा देर भऽ रहल यऽ। ठीक छै। ठीक छै। निकलू, अहाँके लेट भऽ जायत। जा रहल छी हम तऽ। ठीक है, जाउ। ठीक छै, घर पर ध्यान नीकसँ रहब। हाँ। ठीक छै, अहूँ ठीक से जायब। हाँ हाँ, चलि जेबै हम, ठीक से चलि जेबै। ओ ढोरबा भैया हो, ओ ढोरबा भैया हो, खुशी के कहो बार लो के लिया हो ढोरबा भैया, ओ ढोरबा भैया हो, लो के लिया हो ढोरबा भैया, खुशखबरी लो के लिया हो ढोरबा भैया। के एते हल्ला कऽ रहले हन? ढोरबा भैया हो, ओ ढोरबा भैया, खुशखबरी लो के लिया हो, ओ ढोरबा भैया। खुशखबरी? हाँ। कोन खुशखबरी रे मंगरुआ? आ देखो कोन ना। खुशखबरी? भौजी के अखबार में फोटो एला हन। भौजी के अखबार में फोटो एलो हन? हाँ हाँ, देखा देखा भैया, भौजी के बारे में की लिखल है, फोफी कुमारी एसडीएम, मतलब भौजी एसडीएम बन गेला। एसडीएम बन गेलै? हाँ, खुशखबरी मिठाई 2 ठीके किलो। कहै छली रे, पूरा खुशखबरी है। पहिले हमरा बाबूजी के सुनाबे दे। बाबू, बाबू। काका। उठा उठा। काका। उठा। ओ काका। की भेलै? उठा ना। की भेलै? हे भौजी के बारे में खुशखबरी लऽ के लिए हन। तो तोर एसडीएम बन गेल, एसडीएम। एसडीएम? हाँ। वाह, हमरा ई नहि छल भरोसा कि हमर पुतोह एसडीएम बनत, लेकिन हमर पुतोह एसडीएम बनि गेलै। देखा ना। हाँ। पेपर में देने है। देखा पेपर ना, में हैया देखा, गोपी हैया देखा। कुमारी एसडीएम बन गया। हे भगवान, हे भगवान, गरीब के तू पुकार सुन लेला। आइ हमर पुतोह एसडीएम बनि गेल, हमर पुतोह एसडीएम बनि गेल। बेटा, हमर पुतोह एसडीएम बनि गेल। हाँ, बाबू। हमर पुतोह एसडीएम बनि। तोरा हम कहै छलियै ना कि एक ना एक दिन जे है अपना सबके नाम रोशन करतै आइ, लेकिन आइ भऽ गेलै ने ओ बात। तोहर पुतोह एसडीएम बनि गेलै, एसडीएम मतलब बड़का ऑफिसर। सही बात कहला बौआ, सही बात कहला। आब छोटा मोटा पद पर नहीं छै हमर पुतोह, एसडीएम के पद पर छै, एसडीएम के पद पर। आब तो ओते बड़का बड़का सपना देखे ला लोग के तो सोचे पड़ते, आ हमर पुतोह तो एसडीएम बनि गेलै, बनि गेलै। आब अपना बौआ गांव घर में तो लड्डू मिठाई बटेबे करते। हाँ बाबू। लेकिन एसडीएम साहबा जे एथुन, हुनकर आबे के तैयारी कयल जाय। हाँ हाँ, हुनकर आबे के स्वागत के तैयारी धूमधाम से करबाक चाही। हाँ। आबो, वएह देख, वएह गाड़ी आबि गेलै, जल्दी आबो। अरे बौआ। आरती उतारे के हुनका कहलहुँ की। ई सब की से चलि रहल, की चलि रहल है? अहाँके एस डी एम बनैके खुशीमे हम और बाबूजी अहाँके स्वागत करे ला गेलहुँ, लेकिन हमरा संगे अहाँ एहन बर्ताव, एहन बर्ताव केलहुँ। आखिर की चल रहल है? की चल रहा है ई सब? देखो, मैं पहले से ही डिस्टर्ब हूँ और डिस्टर्ब मुझे मत करो, ठीक है? रे अखन तक खुशी के माहौल चालुए भेले हैं। आ यहाँ घर बसावे से पहले चाची घर के उजाड़ दी। घर? किस घर की बात कर रहे हो? जे घर जो ये पूरा सामान हर जगह बिखरा पड़ा हुआ है, ये घर कहते हैं इसको? घर कहते हैं? अरे तुम लोगों के लिए तो वही ठीक था झोपड़ी वाला। गलती की मैंने जो पैसा दे करके ये घर बनवा दिया। सब बात। वैसे भी मुझे इस घर में एक मिनट भी नहीं रहना है। इस घर में मुझे घुटन होती है। और वैसे भी मुझे सरकारी आवास मिला है, अब मुझे उस घर में रहना है, इसमें नहीं। सरकारी आवास मिले तो और खुशी के बात है। हम सब वहीं चले छी आ साथ में ओते रहब। वहाँ मुझे मिलने बड़े बड़े नेता आएंगे, बड़े बड़े मंत्री आएंगे, ऑफिसर सब आएंगे मुझसे मिलने। और वहाँ जब पूछेंगे कि ये कौन है तो मैं क्या जवाब दूंगी? ये सफाई कर्मी मेरा पति है, वो सफाई कर्मी में बुढ़ा मेरा ससुर है। ये कहकर मुझे अपनी इमेज खराब नहीं करनी, समझे कि नहीं? समझ में आया मेरी बात? हाँ आया समझ में? इसलिए तुम लोगों के साथ मुझे अब नहीं रहनी, जरा भी नहीं रहनी। ओ तो अहाँ के इमेज खराब हो जाए नहीं, लेकिन जाय जाय कान खोल कर सुन लिया, जाहि नौकरी पर अहाँ गुमान कर रहल छी ना, ओहि नौकरी के पीछे हमर खून पसीना मेहनत लागल छै। एक एक रुपया जोड़ के हम देने छी अहाँके, तब जाके अहाँके एसडीएम के पोस्ट भेटल है। आ घर बसल नहीं, आ लुटेरा से पहले घर में आबि गेल, लुटेरा से पहले घर में आबि गेल। सब खत्म भ गेल, सब खत्म भ गेल। जाने चलिया हम एक दिन ई दिन देखे पड़त, ई दिन देखे पड़त। तोरा तो हम समझाबै चलियो, समझाबै चलियो, एते बड़का बड़का सपना तू नहीं देखल कर। मेरा सामान लेकर आओ। एते बड़का बड़का सपना नहीं देखल कर। अरे भेलो ना, भेलो ना उहे जे नहीं होय के चाही, भऽ गेलै ना। गेलो ना छोड़ कऽ, गेलो ना यार, अब लऽ ले कर्जा महाजन सब लऽ लऽ कऽ, खेती पथारी जमीन जता सब बेच बेच कऽ ओकरा ओकरा कलेक्टर बनेलक, कलेक्टर। अब लऽ ले, लऽ ले। अब गांव समाज के लोग सब दुष्ट हो, अब लिया, अब लिया, सब नाश कर देलक, सब नाश कर देलक। 20 बेर मना करै छलियै एकरा, 20 बेर मना करै छलियै। रे घर औरत जे होइ छै घर के गहना होइ छै, आ गहना के हमेशा लोग छुपा के रखे के चाही, आ जखन जे देखार होइ छै तखन जे बदलि जाइ छै, बदलि जाइ छै। नमस्कार एसडीएम साहिबा। कैसी बात कर रहे हैं? अरे एसडीएम हमें दुनिया के लिए, आपके लिए नहीं। आप तो मुझे शोभा नहीं देता। और कैसे हैं आप? मैं तो बिल्कुल ठीक हूँ। ठीक है ना? हाँ, पता चला कि घर गई थी, क्या हुआ तुम्हारा पति का? मत पूछो पति के बारे में, उसका रिएक्शन देख के ना मुझे बहुत गुस्सा आता है, बहुत गुस्सा। करूँगी क्या, घर गई थी अपना सारा सामान लेकर सरकारी आवास पे आ गई। ठीक। फिर क्या, आप तो देखने भी नहीं आए कि मैं कैसी हूँ नहीं हूँ। अरे यार डार्लिंग, मैं केस के सिलसिले में फंसा हुआ था, इसीलिए नहीं आ पाया। सॉरी इसके लिए, बुरा मत मानना। अगली बार से गलती नहीं होगा डार्लिंग। इसी गलती की बात करो, मुझे तो टेंशन हो रहा है उस पति को लेकर, टेंशन हो रही है मुझे कि मैं उसका क्या करूं। ओ तऽ ई बात छै ने आँय, ताहि दुआरे तऽ हम कहै छलियै कि घर बार छोड़ि कऽ ई किया सरकारी आवास में रहि रहल हन। किया खुला जे रहब ने तऽ ई यार भाता के संगे मिले में हमरा सुविधा हो, ताहि दुआरे सरकारी आवास में एलहुँ हँ। रोड पे क्या ड्रामा कर रहे हो? हाँ एना कऽ रहल छी हम? ई की छै बेहुदा हरकत? पब्लिक पैलेस में कहाँ ई हरकत करबै? आँय, एहन तरह के बात बजबै अहाँ? तमीज से बात करू, तमीज से। एसडीएम छी हम, कोई मामूली आदमी नहीं। तमीज हमरा नहीं सिखाओ, तमीज अहाँ सीखू जे एसडीएम भऽ कऽ और यार भैया के संगे खुलेआम रास्ता पर बतिया रहल छी। देखू, जबान पे लगाम दू, अहाँ लगाम दू। कते के जबान अहाँ बंद करबै, कते के? ए लड़का, जुबान पे लगाम दो, नहीं तो ऐसा अंदर करके कूटूंगा ना, याद रखेगा। ए चुप रहू, चुप रहू। अहाँ जे औरत अपन पति के नहीं होता है वहाँ कहाँ से भऽ सकै है, कहाँ से भऽ सकै है अहाँके? आखरे पर अहाँ विश्वास करै छी, आखरे पर? मुझे तुमसे कोई बात ही नहीं करनी। क्यों आते हो मेरे पीछे? आते क्यों हो? हाँ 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 हाँ, हमको तो आना ही नहीं चाहिए था इस बीच में। हाँ, डिस्टर्ब जो कर रहे हैं, डिस्टर्ब जो कर रहे हैं आप। कर रहे हो डिस्टर्ब, जाओ ना यहाँ से। ठीक है, हम जा रहे हैं। खुलेआम बतियाओ, जिससे बतियाना होगा उससे बतियाओ तुम। देख लिए ना आप, देख लिए ना ये बेहुदा अनपढ़ गवार कितना मुझे टेंशन देता है, कितना टेंशन देता है। ओह my God, मेरा तो सर दर्द बन चुका है। ये क्या करूं मैं इसके साथ, क्या करूं? दादा टेंशन मत लो, मैं तो कहता हूँ कि ये टेंशन के लिए हमेशा के लिए खत्म ही कर दो। सही कह रहे हो, ये बात तो आप सही कह रहे हो। इस टेंशन को ना मुझे जड़ से ही खत्म कर देनी चाहिए। हाँ। बौआ, की आब सोचै छै, की सोचै छै? जे होय के छलै से तऽ भऽ गेलो, भऽ गेलो। आब ओते नहि सोच। हम तऽ कहै छियौ कि आब ओकरा भूल आ तू दोसर शादी विवाह कऽ कऽ अपन घर बसा, घर बसा। बाबू, ई तू की कहै छ? जहिना ओ हमर जिंदगी के बर्बाद केलकै हन, तहिना ओकर जिंदगी के बर्बाद कऽ देबै हम। चैन से हमने ओकरा जे हम साँस नहि लिए देबै। आय हो, ओकरा खातिर हम जे कर्जा बियाम उठा कऽ जमीन जाथा बेच कऽ एस डी एम बनेली, ओ हमरा संगे एते बड़ खराब बर्ताव करतै, एते खराब बर्ताव करतै हमरा संगे? तोरा तऽ हम इएह समयमे समझाबै छलियौ, कहै छलियौ बौआ एहन काम नहि कर, आब कनियाके नहि पढ़ा लिखा, लेकिन तू हमर बात मोजर के ले के ले ऋणिया महाजन लऽ लऽ के आँय, जमीन जथा सब बेच बेच के ओकरा पढ़ा लिखा के आँय, आ नौकरी जब दिया देलही तऽ देखली ना अब बिसरि गेलहुँ ने रे, आँय, बिसरि गेलहुँ ना आ तोरा साथे एहन बर्ताव कर रहलो ना। अते बात बाबू अगर जानतियै तऽ एहन काज नहि करतियै, लेकिन मसोमातपुर वाली सही कहने रहियै, लेकिन ओहि बात पर हम ध्यान नहि देलियै। आखिर वएह बात भेलै ने। रामू, कनिया, ई कथी के नोटिस लऽ के एलू हन? आप तो पढ़े लिखे हैं नहीं, आपका बेटा जानता है, उसको बोलिए ना पढ़ के बताने के लिए। बौआ, ई कथी के नोटिस है, बताबा। की भेल, किया ने बाजै छ तू? लगता है सांप सूंघ गया, इसकी जुबान से आवाज नहीं निकल रहा है। मैं बताती हूँ क्या है ये। की की है कनिया? ये तलाक का पेपर है। तलाक? हाँ, क्योंकि मैं इस घर से अब कोई रिश्ता नहीं रखना चाहती, इसलिए मुझे इससे तलाक चाहिए। ई की बाजि रहल छी, ई की बाजि रहल छी? सही सुना आपने, जो भी मैं कह रही हूँ एकदम सही कह रही हूँ। मुझे इससे तलाक चाहिए, मुझे इस घर में अब एक पल भी नहीं रहना और ना कोई रिश्ता रखने आप लोगों से, समझे कि नहीं? वाह वाह, बहुत नीक, बहुत नीक काम केलहुँ अहाँ। अरे इहे दिन देखे खातिर अहाँके अफसर बनेलक हमर बेटा, इहे दिन देखे खातिर। आ अफसर बनते मात्र हमरा बेटा के हमरा के त्याग देलक। आप जो कह रहे हैं हमरा बेटा हमरा बेटा हमरा बेटा, क्या आप ही का बेटा मुझे शुरू से पढ़ाई लिखाया है? पहली क्लास से इसी ने पढ़ाया है मुझे, इसी ने इतना बड़ा किया है। हाँ? मेरा बेटा मेरा बेटा किए जा रहे हो, क्या है? मेरी मम्मी पापा नहीं पढ़ाया मुझे, आप ही का बेटा पढ़ाया है। कह देती हूँ कान खोल कर आप दोनों सुन लीजिए, मुझे अपनी पर्सनल लाइफ में किसी का इंटरफेयर नहीं चाहिए तो नहीं चाहिए, इसलिए मुझे तलाक चाहिए, समझे कि नहीं? सही बात कर, सही बात कर। हमर बेटा अहाँ खातिर रिनिया महाजन लऽ कऽ खेती पथारी बेच कऽ आ तकर बाद एते बड़का पदवी पर अहाँके देलक, आ आइ जाके अहाँ तेवर बदलि देलियै। और मैं पक तेवर चुकी हूँ, बदल दे। पक चुकी हूँ आपकी बातें सुन सुन कर। रिनिया महाजन रिनिया महाजन मेरा बेटा बनाया है, इस पद पे बनाया है, क्या है? मैं अपनी काबिलियत और मेहनत से आई हूँ यहाँ तक। हाँ, आपके बेटे के अहाँ पैसे से नहीं। काबिलियत से चलना, लेकिन जते जिम्मेवारी हमर बेटा उठेलक ना, ओते जिम्मेवारी कोई नहीं उठेने हैत आइ तरी, कोई नहीं। अगर मैं जताने लगूं ना तो मेरे एहसान के नीचे दब जाओगे आप दोनों, दब जाओगे, जुबान नहीं चलेगा फिर, इसलिए अपनी जुबान बंद रखिए, ठीक है ना? चलो रामू। चार दिन पहले ज्योति मौर्य ने फोन पे कहा है कि जो तुम ये सब करवा रहे हो कुछ फायदा नहीं होगा, मैं बड़े पद पे हूँ। सर मैं आप लोगों के माध्यम से चाहता हूँ कि सर न्याय हो मेरे साथ। सोशल मीडिया पर एसडीएम ज्योति मौर्य और पति आलोक मौर्य के विवाद के कई वीडियोस वायरल हो रहे हैं या नहीं। कुछ दिन पहले एसडीएम ने अपने पति के खिलाफ दहेज मांगने का मामला दर्ज कराया था, जिसके बाद से ही वो सुर्खियों में बनी हुई है। एसडीएम के पति आलोक मौर्य ने उन पर धोखाधड़ी का आरोप लगाया था। आलोक मौर्य ने कहा कि उन्होंने अपनी पत्नी को पढ़ा लिखा कर एसडीएम बनाया और ज्योति मौर्य का अफेयर अब किसी और से चल रहा है।